पाप लागल से सबके कहलियै आबै जा जे हमरा बथानमे गोवर्धन पूजा करता आ सब धोथिया सब अबै गेल आ की भेल नहि भेल हमर मालके तहियासँ दूधे नहि होइए। बुधके रहै गोवर्धन पूजा, बुध एक बीफे दू सुख करती। आइ शनिचर चरमा दिन बीत रहलै हँ। जे गाय 11 लीटर दूध दैत रहै से गायके एको पुआ नहि दूध होइ है, नहि होइ है। एते खिबै छै पीबै छै की जाने गेलियै कोन सैया डाही बेटवा चिबौनीसँ हमर गायके पेश देलक। ओकरा कानूनिया घरके बालूसँ मांग रगड़ देबै, कोख पूत देबै। बेटवा चिबौनी सबके बेटवा चिबौनी सब हमर माल जालके पेश केलक। एक डिब्बा तेल खतम कऽ देली। कहलियै कि जे शायद हमर गायके बोखार होतै लागल, पूरा तेल अतर से लेकर गतर तक मालिश कऽ देलियै, कोई था पता नहीं है। हे जा जा गोबर नहीं है बथान में, हमार माल अपने मरै है, मन खराब है से। अब गोबर लेबै करसी लेबे अबै तो कहे नहीं जे कथी के लगन आ कथी के बियाह करे अबै। बाप रे बाप मन नहीं लगै है। जे हमर लक्ष्मीनिया गायके जे मन खराब है से तनिको नहि हमरा मन लगै है। छिनिन बिनिन छिनिन बिनिन करे जाइ छी। एगो जे हमर दियादिनी अयलै बाहरसँ पबनी करे ला धोथिया, ओ बड़की दियादिनी सवेरे दिल्लीमे 7 बजे रोटी सोहारी तरकारी खाइत रहै छै। टैं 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 कैले रहै छै, टैं टैं खो ना खो ना, खैबो नहि करै है, मुँहो नहि रोपै है। पता जे चलतै धोथिया सब जे के हमर माल जालके कथी कलकै है तकरा तऽ हम नुआमे छेड़ा छेड़ा कऽ मारबै, छेड़ा छेड़ा कऽ मारबै। भरवा तसरी खिचड़ी बनबैत रही जे हमर गाय निमटा दैत रहै से धोन धान सहित पड़ल है, कुछो नहि खाइ है। की करू नहि करू की जाने गेलियै, कुछो नहि फुराइत रहै। माय कथी लागी बाजैत हथिन? जा कथी ला नहि बजबै, कथी ला नहि बजबै? हे विपत पड़लै हमरा तऽ कपारके फुटै दोसर। की कहत करतथिन तऽ एहने भइए जाइ छै। अब अगली सबके देखल ना जाइ छै। की जाने गेलियै? खाइ समझलथिन। कोन छुछिया सबके नजर लागि गेल हमरा माल जाल पर की जाने गेलियै। मुँह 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 ए खिचड़ी बना के जे दै छी ओहो ना खाइ छै। कहलियै की करियै? हाँ जा ने तू पबनी वाला चूल्हामे माटी लगा दिअ, हमरा तऽ मोने नहि करै है तनिको, बुझलहुँ? ठीक छै माय लगा दै छियनि, देखथिन ना गैया के, हम जाइ छी। की जाने गेलियै डनो नहि खाइ है, जेना भात रोटी देले सब मिलके पड़ल है। माथा खराब भेला, की करू नहि करू कुछो नहि फुराइत रहै। मिललै जे कोनो धोथिया तकरा छठी रातिके दूध याद करा कऽ मारबौ, नुआमे छेड़ा छेड़ा कऽ मारबौ, मौगीके आ लुङ्गीमे मर्दाबाके जान ली। कथी बनबै छी बैठ के? हाँ कथी भेलौ तोरा? कथी भेलौ? हमरा कथी है? देखले छौरी पहिले से हमरा अपने मन खराब, हमरा अपने माथा खराब, बुझले कि नहि बुझले? हमरा डर पनू नहि। माथा खराब है तऽ हम की करू? हैं जे तोरा कहि देलियौ, तोरा कहि। दुनू माय बेटी दिल्ली रहै छै, दिल्ली कमाइ छियै, गरीब बुझै छियै की? हैं दिल्ली कमा छी तऽ कथी हमरा खरीद लेबै गे? हमरा नून तेल देबै? हमरा माय के गारि देबै तऽ हम छोड़ि देब की? जे तोहर माय के गारि देलै गे? तोहर माय हमरा माय के ने बाजै छियै कि ककरा बाजै छियै? जे बंजारा निकलतै तकरा गारि देलियै, जे बेटवा जीवन निकलतै तकरा गारि। 75,000 रुपया महीना कमाइ छै ओनाही। 75,000 कमाइ छै तऽ 1 लाख कमाइ छै। तोरा कथी मे डूबी जनम तब गे? तोरा नहि भोगत तऽ हमरा भोगत? नहि छोड़ि देबै हम अहाँके। नहि तोरा गाड़ी देलियौ जे धोथिया देलियै ना गाड़ी, तोहर माय के नाव धऽ कऽ देलियौ। जे धोथिया हमर माल के पेसलकै तकरा गाड़ी देलियै। हाँ हमरे सुना के कहै छियै के मतलब हमरा माय के कहै छियै। ए डनिया कहलक पाहुन बा कलिया कहलक हम। अहाँ चुप रहू, अहाँ कम नहि बाजू। कथी कहै लबरी छौरी? कहाँ 2 दिन दिल्ली के कमा ले तऽ लबर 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 करे। 2 दिन किया, शुरुए से दिल्ली रहै छियै। कतबो दिल्ली रहबे तऽ गाँव में आबही पड़तौ, गाँव में आबही पड़तौ। गाँव तऽ पड़तौ दिल्ली आ पंजाब नहि। बाप जिंदगी में दिल्ली देखने छियै? बाप रे तू नाना जिंदगी में देखत की? छौड़ा कहबे पटैले आ पाइ टन टन कहबे दिल्ली। छौड़ा के पटै त छौड़ी के पटै। गोवर्धन पूजा नहि कैली हम, काल कैली सब टाइम बथान में बोला के ललियै। हमर माल के बीमारी भऽ गेल कि कथी भेल की जाने। कोन धोथिया सब जे धोथिया हमर गाय पर नजर उठा कऽ तकतै ओ धोथिया के टकुआ से माथ। हमरा सुना सुना के किया बाजै छी? हम चलि जायब तखन बाजब। जे होतै कैले जे गोवर्धन पूजा में अइलै हमर माल के पेसलक ओ धोथिया पूछ तनी पोतर। हे दाता दिनकर, हे रौना माय, तू जनिया हो। अच्छा जाइ छै सबटा अपन माय के कहै लए। कहबे करबै। तोर माय चीफ मिनिस्टर? हाँ तऽ हम कहबे चीफ मिनिस्टर हब की? हाँ किछो छियै, ओनाही नहि पावर छै। दुनू माय बेटी कमाइ छियै तें पावर देखबै। हमरा से सीना में सीना भिड़ैले न तऽ हम छाती के बात। छाती के देख, मारि के देखो न, मारि के देखो। कहे न तनी गछलिया फटर फटर कैले हमरा की नहि भगला। किछो करू, हमरा तोरा से अहाँ के मतलब। हमर माल के कल के हमर बथानी में आकर तकरा चंगा नहीं सराफ। देखी ने हमरा सबके सराफ दै छै। जे होतै कर ले। हाँ, तकरा ठीक छै, कहै ठीक छियै, एहिके मतलब तू ने हमरा गाय के नजर लगा हे, गोवर्धन पूजा हम दिन के नजर आइले है, अपने पूजा नजर पाठ लगा कैले है हाँ। आर सब रंग के अथी कैले है। अपने अहाँ नजर लगा लेलहुँ हँ, हम किया नजर ए लगायब? हमरा अंगना में घुस के हमरे अथियो नहि हाँ, कर बड़का भगला कि अंगना छी। नहि भगला कि नहि भगला आ बजाउ आ बजाउ आ बजाउ। अंगना छी, अंगना छी। कथी लागि झगड़ा करै छियै हे? देखै छियै भौजी, तखन से इएह झगड़ा केने छै, हैं? देखियौ टुनकी पुरवाली कन्या। हँ। रे अहाँ जानते छियै जे साले साले हम गोवर्धन पूजा करै छियै। उ तऽ जानबे करै पूरा छियै। टोला के लोक अबै हमरा गाय के बथान में पूजा पाठ करे। हँ, उ तऽ हमहूँ गोबर ले जाइ छलियै। देखियौ कन्या, पूजा पाठ करे ला कोनो दिक्कत नहीं है। पूजा पाठ करके तो भलका पूजा। हँ। लेकिन कोनो धोछिया चाहे धोछबा निबूरन माल जाल के जे हमरा पेश काय तकरा केना ने बेटा के तीमन तरकारी कऽ के खा देबै ये? चा जानै छथिन काकी, फलिया उ काकी के जे छलै गाय, ओकरो पेश देले छलै। एतना नहि ई कन्या। अपने पेश लेलकै हँ, एकरा के पेश देतै? देखी हँ, छौ, अपने पेश एकरा लेलकै। कह दियौ हियाँ से चल जेतै, नहि तऽ हिनकर उल्टा के संग जरल कऽ छै हम तऽ नहि कथी लागि उल्टा अहाँ संग लड़ै कऽ छियै ये? भगला कि नहि? आबऽ जाउ। ई अपने गाय के पेश लेलकै तऽ हमरा कहै छै कि ई अपन बाज, ई अपन बाजै छलखिन, इनका देह जरल है, इनका अथी भेल है, गाय दूध नहि जी दै छै। अहाँके साइ बेटा कन्या। हँ। हम्मा दे तऽ ई देतै अपन तऽ हम बाजै बजबै। छथिन, अहाँके नाम धऽ के तऽ नहि कहलन। अहूँ दही मे सही करऽ ले एलियै। देखियौ, हँ। हम केकरो से नहि बाजै छी। बुझले कि नहि? आ एहे से एहे से कुमटलिया के तऽ बियाह न होय। बियाह नहि होइ कुमार छै। ढील फूल तक एक तऽ थाना में हे, चुप रहू, बहुत बाजै छी अहाँ। चल चल कि ए, झगड़ा नहि ने करी, झगड़ा करै से की मिलैया कहै छै अहाँके? कुमारी अथी है तो हम्मा दे देतन गाड़ी देह पर। जरल है कहे ने दियौ। हम्मा दे देतन गाड़ी पर। की? कोनो धोतिया के एनाहिते होइत जेकरा रहै छै। रोख लगतै से होतै। हँ, चुप रहू, जाइ छी छोड़ हम। दथिन। जल जेबे करब, हम जेबे करब। जतऽ से साला बाती ना झगड़ा झाटी नहि नून में करू। छुआ। देख के सराफल नहि करू। नून में के तेल में तेल में के तेल में गे कोनो पूछैया। भागला कि नहि भगला हमरा अंगना से? कथी लए भागब? बियाह में सगाई में जाइ छी कहीं तऽ जायब नहि, जायके छै। ओनहे उड़हर जाइ है नहि देब, दिल्ली नौता में। नहि देब, नहि देब तोरा नौता। से हमरा कोनो रिश्ता नहीं रखे छी। हमरा कोन रखै छै? अहाँ ए, से नहि। भागै छै कि हमरा से? हमर अंगना से गेट तू हमर अंगना में घुस। आ हमर ई एते 420 है जे हमर अंगना में ढुका हमरा। कथी लागि कुमार बार बेटी छी, नहि लड़ू, फेर इएह सब ने होइतै, अंगना घर जेबे तऽ हम करबै। लड़ै छियै? देखै छियै की होइ छै, कुमारी अथी है तऽ ओहि तऽ एहन बजा कते फलाना फलाना ढीठ ठीक है, कते फलाना के बेटी बड बदमाश निकाल छै। उमर भऽ गेलै के मतलब आ किछु जाओ, बजा। आ जा छी कि नहि? आ जा, आ जा, आ हम नहि जाय छौ गे। दिल्ली जा दुनू माय बेटी धंधा करै छी। आ हम नहि अपना चलै शौक छै, छी करियौ। बौआ, जाउ, अहाँ जाउ। के जाउ। लवर लवर बैठा। कथी लागि लड़ाई करैत रहै? देख एना होइए बुझि लिअ। हँ। एना होइए बुझबै। जाय न दथिन तो नहि। इएह करतै तऽ हम तऽ बजबे करब। हँ, ओ तऽ बाजबे करतथिन। कनिया आँय? कनि बताबाती में तऽ भात पसल ये बुझलियै। हँ। आ गाड़ी पढ़े लगलियै सबके छुछे भात कर कनिया कथी के तरकारी कैलियै? दूर, इनका तऽ एनाहिते रहै छनि, सब दिना भात पसा लै छथिन आ सब दिना कहै छथिन कथी के तरकारी बनली। ई धन सम्पत्ति एतेक रख के की करतथिन? सब दिना बेटा जेमे विदेश कमाइ छनि। हाँ। पुतोह, बेटा तरकारी की मंगला से सुन तन मंगलियै हे, सुन तन मंगलियै। हिनकर तऽ इहे- भागो भागो। हे, भागो। भागे लगे कथी लए कहै छथिन? अपना कमैया में कथी हो गेल हन? जमैया लाग गेल हन की? कथी भेल हन? हे मंगेलो हे? हमरा से बोले तऽ बेटा के बेसी बोलतथिन ना, कह देबै हमर सास जे जानत तऽ कहत जे, हे थूके बिक देबन अंगना में। भागै छै कि ना धोतिया धोती सब तऽ- हेड पे ककरा छल से लड़ ये धोती तोरा बजावे के तोरा बजावे के तोरा अंगना में- हां तोरा अंगना में दे बेटा के तोरा कहिया ना आइबो सब दिना के देबो। अथिए भेल रहै छै। तोरा अंगना में कोई मारतौ तऽ हगा में देबौ, मुता में देबौ गे। छुछिया कहाँ के, छुछिया कहाँ के? एकरा से कोनो धन सम्पत्ति मांग लेलियै, एक कटोरा तरकारी मांगलियै, ओहो नहि देलक आ गाड़ी पर के चलि गेल। जाइ छी, भात बनैले छी, दूगो घिउरा गैस चूल्हामे धरका लेबै आ ओकर चटनी पीस कऽ खा लेबै। जाइ छी चटनी आ भात खा। लेकिन एगो बात बिसरि गेलियै जे कतेक नीकसँ तऽ हम गोवर्धन पूजा करियै, धूमधामसँ मनलियै, सब कोइ अयलै, पूजा पाठ भेलै। ई तऽ जाइ छी चटनी आ भात जा। लेकिन एगो बात तऽ बिसरिए गेलियै। देखियौ कतेक नीकसँ हम गोवर्धन पूजा करियै, सबके बजलियै, पूजा पाठ करियै। लेकिन एगो बात अहाँ सब हमरा बताउ जे गोवर्धन पूजामे अहूँ सबके माल जालके कोइ दूध मुँह सुखा दै है? 11 लीटर दूध होइत रहै से एक पुआ पर चलल है। सच बात है कि झूठ बात है? अहाँ सब कमेंटमे जरूर बताउ। जा, एगो बात तऽ बिसरिए गेलियै। अच्छा, एगो बात अहाँ सब कहू तऽ जे गोवर्धन पूजाके दिनमे एते धूमधामसँ एते खर्चा कऽ कऽ गोवर्धन पूजा करलियै, सब कोइ अयलै, हँसी खुशीसँ पूजा पाठ भेलै। पूजा पाठ भेलै तहाँ तक तऽ ठीक है, लेकिन ओहियासँ जे हमर गायके दूध सूखे लागल, 11 लीटर दूध होइत रहै तहाँ से एक पौआ पर चलल है। कमेंटमे अहाँ बताउ तऽ जे अहूँ सबके कोइ माल जाल केना पेश दै है?